जय मिथिला। हम राधा मिश्रा अहाँके अपन पेज मिथिला के बात पर स्वागत करै छी। आइ हमरा साथ एकटा छोट मोट कलाकार तैयो लेकिन पूरा ट्रेन में रोज सबके मनोरंजन करै छथिन। सबके पहिने अहाँके मिथिला के पेज पर हम स्वागत करै छी। अहाँ अपन नाम कहबै? हाँ। नाम कहू। मुकेश कुमार झा। जी, अपने ई ट्रेन में 3 साल से जाबि रहल छियै? बहुत 12-13 साल से। अहाँ तऽ बुझल हैत होली छै, सब भीड़ में जा रहल छथिन होली में। हाँ। तऽ दूटा होली के गीत सुनाबियौ मैथिली में। हाँ, सुनबै छी। मैथिली में? हाँ। मिथिला में राम खेलत होली, मिथिला में हर किना के हाथ परत पिचकारी, सीता के हाथ अबीर झोरी, मिथिला में, मिथिला में राम खेलत होली, मिथिला में होली खेलत रघुवीरा अवध में होली खेलत रघुवीरा, मिथिला में राम खेलत होली, मिथिला में हर किना के हाथ अबीर झोरी, मिथिला में राम खेलत होली, मिथिला में धीरे से रंगवा डाल हो देवरा भीतर लागेल पाला हो, हरियर का डाल तू ज्यादा डाल तू लाल का डाल तू तनी हो। मैथिली में कत छै अंगना आ नमहर दलान रे, कत छै अंगना आ नमहर दलान रे, कत छै कमला आ कोसी बलान रे, हमरा नीको ने लागे रे बंगाल आसाम चलै चलै रे मीत, अपन मिथिला धाम चलै चलै रे मीत, अपन मिथिला धाम चलै चलै रे भैया, अपन मिथिला धाम चलै चलै रे मीत, कत छै सीतासन बहिन कोनो गाम में, गाम में, गाम में, हमरा नीको ने लागे रे मुंबई गुजरात चलै चलै रे मीत, अपन मिथिला धाम चलै चलै रे भैया, अपन मिथिलांचल धाम चलै चलै रे मीत। हाँ, ई तऽ अबे मुकेश जी होली किया मनायल जाइ छै बुझलियै अहाँ से? होली में की सब करबै? की सब? दारू पीबै? नहि, हमसब तऽ किछु नहि करबै, हमरा सबके टोल में एक आदमी मरिए गेलै। नहि, अहाँ कहियो होली के अच्छा पर्व है। होली तऽ नहि कथी लए मनायल जाइ छै? तैयो नेताजी होली सर अपने खुशी- अपन परचाइत होबे सबसे पहिने। सर, हम कमलेश कुमार सिंह, हाँ। घर सुखी, हाँ। थाना खजूली, जिला मधुबनी, जनता दल के युवा अध्यक्ष। हाँ। होली किया मनायल जाइ छै? सर, होली क्या मनायल जाइ छै? खुशी के बात है जे हम अहाँ के होली मनायल जाय, बुढ़वा बुजुर्ग के आदमी सब नहीं कहले ई सब हाँ। बात, लेकिन होली मनबे है हमरा सबके खुशी के बात है, हिंदू के त्योहार है, बहुत अच्छा विचार भऽ रहल है, होली में मनोरंजन होइ है। होली के कोनो गीत एहन ते अहाँ के याद हुए दू लाइन कहबै? रंग बरसे भींगे चुंदर वाली, रंग बरसे। अच्छा, अहाँ ई कहबै होली तऽ हेतै तऽ होली में की सब हेतै विशेष? होली में सर अबीर हेतै, कुछ हेतै, दारू नहीं मिल रहा है अपना बिहार में, भांग खायत, जिलेबी खायत, मिठाई खायत। अरे वहाँ तऽ होइ छै दारू नहि मिलै छै, एतऽ तऽ होइ छै 500 में फूल, 500 में हाफ, 1000 में फूल सर, मिलै हम छै। सरकार के, सर हम सरकार के कार्यकर्ता छी, हाँ। दारू हम नहीं मिल रहल छै, हम जनता दल you के कार्यकर्ता छी, लेकिन आ मिल रहल है ओहि पर हम लोग कहू कार्रवाई करल जेतै। अयो बाबा रहै छै विधायक मीनो तामा तहने चलथिन बीच में जे साइफन पुल्ला पर दारू जाइ छै। अहाँ छियै सुखित आदमी, जी। अहाँ तऽ बुझल नहि यऽ दारू जाइ छै से ने? सर, दारू जा रहल छै, हाँ। प्रशासन के कमी छै। आ विधायक के जे नाम लेली, ई विधायक जी ओहि लायक नहि छै हाँ। जे विधानसभा में क्वेश्चन करतै, ओ विधायक ओहि लायक नहि छै। बाबो तऽ होइ छै बाबा जो होली किया होइ छै नहि यऽ बुझल? बाबा तऽ नहि छनि बुझल। आओर किछो तैयो अहाँ युवा छियै, सरकार तऽ आदमी छियै, जी, जी। तऽ अहाँ जनता के तऽ हमर दर्शक छथिन, होली पर की कहबनि हुनका सबके? होली पर सबके शुभकामनाएं दै छी जे भाईचारा से मिला कऽ होली खेलल जाय। अच्छा। और अहाँके पत्रकार छियै राघव मिश्रा, अहाँ ओहि सबके चैनल के सबाय करबै, अहाँ सबके शुभकामनाएं दै छी। एहिसँ बढ़िआँ चीज कथी है? तना देखलियै एतऽ आदमी सब होली के टहला और मुकेश भाई गीतो देला 2-3 लाइन। अहाँ हमर चैनल यूट्यूब पर देखै छी तऽ चैनल सब्सक्राइब करब और पेज के फॉलो करब। जय मिथिला, जय मैथिल।